हम मीनू झा गोर लगै छी समस्त मिथिलावासीके। मैथिली गीतमाला चैनल पर मे सब गोटेके हार्दिक स्वागत करै छी। उपस्थित भेल छी। केओ गोटे पुछलनि हँ जे एहि बेर जे 1.5 महीनाके मधुश्रावणी पाबनि छै ओ केना कथा सुनल जेतै आओर केना 1.5 महीना तक पूजा हेतै, ई कनि अपने बताबैके कोशिश करी, कष्ट करू। एहिमे कष्टक कोनो बात नहि छै। हमरा लेल अहोभाग्य ई जे अपने लोकनि हमरा एहि जोग बुझलहुँ। तऽ हमरा हिसाबे जेनाकि कोनो बेर 13 दिनका पूजा होइ छै तऽ 14म दिन टेमी पड़ि जाइ छै, आओर कोनो बेर 14 दिनका पूजा होइ छै तऽ 15म दिन टेमी पड़ै छै। लेकिन कथा एहिमे 1 लऽ के 14 दिन तकके कथा सीमित छै। एहिमे बहुत रास कथा नहि छै, आ 1.5 महीना तऽ बहुत लम्बा बात भऽ गेलै। तऽ एतेक दिनका कथा किताबमे कतऽसँ लोक अनतै? तऽ हमरा हिसाबसँ 1सँ लऽ कऽ 13 दिनका जे कथा एहिमे छै से कंटिन्यू अहाँ सब राखब, कंटिन्यू सुनब ई कथा। आ लास्ट दिनक मधुश्रावणी दिन, जाहि दिन टेमी पड़तै, 19 अगस्तके एहिबेर टेमी पड़त, तऽ ओहि दिन राजा सिरकरके जे कथा होइ छनि ओ मधुश्रावणीये दिन हैत। आ एहि बीचमे जेना 13 दिनका कथा समाप्त भऽ जेतै तऽ एहि बीचमे जे फेर ई 1 महीना कथा चलतै से की सुनबै? तऽ हमरा हिसाबसँ हमरा जे जानकारी भेटल हँ ताहि हिसाबसँ बीचमे जेना फकरा सुनल जाइ छै मधुश्रावणीके 15 दिन, ओहिमे बीनी होइ छै 5टा, तऽ 5टा बीनी ई 1 महीना पूरा सुनिकऽ गौरी विषहाराके पाबनिके फूल छीटैके आओर महेशवाणी नचारी ई गीत सब गाबिकऽ विषहारा जेना पारल जाइ छनि, सबटा पूजा ओहिना हेतनि 1 महीना। साठिक पूजा, विषहाराके पूजा, गौरीके पूजा, चनाइ बरसीके पूजा, नाग नागिनके पूजा, ई सब जहिना शुरू दिन करबै तहिना 1.5 महीना करबै। लेकिन बीचमे कथा ओतेक नहि हेतै। कथा वएह कहियो कहियो हँसी मजाक वला जे ओहि सबमे जे देल छै कथामे किताबमे, हुनकर सभक जे देल छनि युवतीके बरसीके आओर युवती सभक, तऽ ओ फकरा सब बीचमे सुनि लेब। आ बीनी जे 5टा देल छै ओ बीनी 1 महीना 15 1.5 महीना सुनल जेतै। 1सँ लऽ कऽ 15 दिन तक सुनलो जेतै, सुनबे टा करब। आ बीचमे जेना 1 महीना कथा नहि हेतै तऽ ओहि बीचमे पूरा महीना अहाँ सब ई बीनिये सुनब। बीनिये सुनिकऽ सबटा गीत गाबिकऽ सबटा पूजा ओहिना करब, नियम निष्ठा ओहिना राखब। आओर बहुत गोटेके अनोना कऽ कऽ पाबनि होइ छनि, सासुरमे जाहि तरहक होइ छनि ओही तरहक पूजा करै छथिन। तऽ अपना सब अगर सकब तऽ अनोना करब, नहि सकब तऽ 15 दिनका बाद बीचमे नून खा लेब। आ रातिमे रातिके नहि खायल हुए, किएक तऽ हमहूँ सब दिन अछैते खेने रहियै। सूर्य अस्त होइसँ पहिलहिए भोजन लोक कऽ लै छै, रातिके भोजन नहि करै छै। तऽ सकब तऽ ठीक छै, कोनो बात नहि, विषहाराके कृपा बनल रहए, एहिना भाग सोहाग बनल रहए, पार लागए। अगर नियम कयल हैत, सकब तऽ कोनो बात नहि छै, 1.5 महीना नहि खायब। नहि पार लागत, नहि करब तऽ जान परमे कऽ कऽ नहि करब। स्वस्थ रहब तखने मोन लागत पूजा करैमे, तखने मोनसँ पूजा करब। तऽ स्वस्थ रही तकर मंगल कामना रहत। नहि पार लागत तऽ रातिके भोजन 15 दिनका बाद भोजन रातिके कऽ लेब। ई जानकारी हमरा लगमे छल, अपने सबसँ साझा केलहुँ। एहिमे जँ किछु त्रुटि बुझना जाय आओर अहाँ सब आगू जानकारी लेब अपना अपना घर परमे, नैहर सासुर जे साउस माय हेती तिनका सबसँ जानकारी लेब जे ओ सब की कहै छथि। हमरा लगमे ई जानकारी छल, अपने लोकनिसँ साझा केलहुँ। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। एक बेर सब गोटेके पुनः शुभकामना। धन्यवाद।